नमस्कार, प्रणाम, जय मिथिला, जय मैथिली। हम ऋतिक झा अहाँ सबके स्वागत करै छी अहाँके अपन एटीएम न्यूज चैनल पर। आइ बता दी अहाँ सबके कि हम मधुबनी जिलाके सौराठ सभागाछी के बाबा मधेश्वर नाथ महादेव मंदिर के प्रांगण में उपस्थित छी। आइ के दिन नरक निवारण चतुर्दशी छै। आइ एतऽ बहुत ज्यादा संख्या में भीड़ इकट्ठा भेल छै मंदिर पर बाबा जी के दर्शन करऽ के लेल, बाबा जी के पूजा करबाक लेल। आइ बता दी जे आइ के व्रत केलासँ बहुत लोग मिथिला में फेमस केने छथिन जे जतेक पाप केने छी, आइ व्रत करबै तऽ सब पाप कटि जायत, मिट जायत। आउ, एतऽ मंदिर पर बहुत सारा पुजारी जी छथि मौजूद और बहुत भक्त मौजूद छथि। हुनकासँ विशेष बातचीत करब और हुनकासँ समझऽ चाहब जे और अहाँ सबके बीच बतायब कि ई व्रत केलासँ की फायदा छै और नरक निवारण चतुर्दशी के मतलब की होइ छै। सारा कुछ जानकारी लेब और ई मंदिर के विषय में सारा कुछ जानब। एतऽ के बाबा जे छथिन, मधेश्वर नाथ महादेव बाबा छथिन, हुनको बारे में एतऽ के जानब, ओ की के लेल प्रचलित छथिन जे बिहार के हरेक कोना कोना से एतऽ भक्त सब पहुँचै छथिन, अपन श्रद्धा भक्ति देखाबै छथिन। और दोसर बात इहो पर करब जे मंदिर के हालात छै, स्थिति जे छै, बहुत ही गंभीर छै। बहुत दूर दराज कोनासँ भक्त एतऽ पहुँचै छै। मंदिर पर कोनो सुविधा नहि छै। मंदिर के बहुत सारा क्षेत्र में एहन जगह जगह छै जे टूटि गेल छै, ओहि पर कोनो ध्यान नहि देल जाइ छै। मंदिर में विकास करनाइ बहुत ही जरूरी छै। सारा मुद्दा पर आइ बात करब। बहुत सारा भक्त मौजूद छथि, अपन श्रद्धा भक्ति देखाबऽ के लेल महादेव बाबा के मंदिर में आयल छथि। हिनकासँ विशेष जानै छी। की नाम भेल अहाँके? जी, हमर नाम गौरव झा भेल। कतऽसँ आयल छी? हम एतै इएह गाँव निवासी छी। तऽ आइ जे नरक निवारण चतुर्दशी छै, तऽ एहिमे अहूँ उपवासमे हेबै, हमरा जहाँ तक लागे। जी। ई उपवास किया कयल जाइ छै? एहिसँ की फायदा होइ छै? उपवास कयल जाइ छै, लोकके मनमे आस्था छै, शुरूसँ होइत एलैए। आओर एहिके विषयमे आओर भी किछु किछु कहानी छै जे हम ठीकसँ डिटेल्समे नहि बता सकै छी, लेकिन लोक करैए, सबके मनोकामना पूर्ण होइ छै। आ मिथिलामे ई चीज फेमस है जे आइ के निवारण चतुर्दशी केलासँ जतेक साल भरिके पाप छै, ओ मिट जाइ छै। हँ, सेहो कहल जाइ छै जे जते भी लोकके निगेटिविटी रहै छै, से सब दूर होइ छै, आ जते भी पाप केने रहै छथि, ओ दूर होइ छै आओर लोक अपना आपमे सुधार करैके कोशिश करैए एहि सब चीजसँ। एहि मंदिर पर, एहि सौराठ सभागाछी के महादेव मंदिर पर मिथिला के हरेक क्षेत्रसँ भक्त सब आबै छथिन। हुनका लेल एतऽ कोनो भी प्रकारके, जहाँ तक हम देखै छियै, कोनो सुविधा नहि छै। मंदिरके स्थिति बहुत खराब भेल जाइ छै, टूटल जाइ छै, तऽ कतहु जंगल छै तऽ कतहु किछु छै। ओहि पर किया नहि केओ ध्यान दै छथिन? विकास हेबाक चाही, कियाकि प्रसिद्ध मंदिर है माधवेश्वरनाथ बाबा मंदिर और करीब 400 साल पुराना मंदिर है, तऽ एहि पर फोकस हेबाक चाही। साथमे सौराठ सभागाछीके अहाँ देखेने हेबनि पूरा, तऽ बहुत तरहके छै। एकरा जे छै से एहि पर खर्चा कऽ कऽ विशेष रूपसँ ध्यान देबाक चाही और एकर मरम्मत कऽ कऽ एगो जे घुमयवला स्थल होइ छै, ओकरा पर्यटन स्थल सबके बहुत अहाँके एकर देल गेल छै, लेकिन भऽ जाइ छै जे दरभंगा महाराजके कामेश्वर सिंह ट्रस्टके नाम पर ई पूरा रजिस्टर्ड छै, जाहिमे प्रशासन अपन कोनो भूमिका नहि मतलब दऽ सकैए आ नहि अहाँके राजनेता केओ जे छथि जे ओ कोनो हेल्प कऽ सकै छथिन। अगर हेल्प कयल जेतै तऽ सबसँ पहिने दरभंगा महाराजे रोक लगबै छथिन। ताहि कारण ई स्थिति छै। बहुत सनातन धर्मके बहुत एहन आदमी छथिन जाहिमे बहुत इन्वेस्ट करऽ चाहै छथिन, लेकिन ओहि कारण ओ नहि कऽ पाबै छथिन। नहि, एकरा तऽ धार्मिक स्थल, एहि जगह, एतऽ तऽ जगह बहुत छै, एकरा धार्मिक स्थल बनायल जा सकैए, जाहिसँ बहुतके रोजगारो मिलतै आओर एतऽ बहुतके इनकमो हेतै। एकर एकर एके गो छै जे एरो गैरो जगह नहि छै, ई विश्वविख्यात जगह छै। एकर दरभंगा महाराज छथिन अपन संरक्षणमे लेने, ताहि दुआरे एखन तक नहि भऽ रहल छै। दरभंगा महाराज के जे हेथिन, हुनकर ऑनर या मैनेजर जे छथिन, जे अभी इस संस्था के चलाबै छथिन, देखभाल करै छथिन। संस्थाके जे चलबै छथिन, ओ खुद अपने अथीमे लीज पर दे दै छथिन बहुत जगह। ओकर इनकम जा रहल छै, गाँवमे इनकम नहि आबि रहल छै, ओ जा रहल छै ट्रस्टके। लेकिन जे ट्रस्टमे पैसा जाइ छै, नहि कतहु तऽ 10 लाख रुपैआ हरेक सालसँ एहि जगहसँ दरभंगा महाराजके ट्रस्टमे जाइ छनि आओर हुनकर जे एम्प्लॉय छनि, हुनका मात्र अहाँके 100, 150 रुपैआ ओ दऽ कऽ अहाँके काज करबै छथिन। 100, 150 रुपैआ जे मंथली काज करतै, ओ बुझि सकै छी जे ओ की करतै काज। ओकरो बहुत एहि पर विशेष ध्यान देल जाय। ओना पेपरमे सेहो हमर सबके आयल छलै सौराठ गाँवमे कि एकर अहाँके टूरिस्ट प्लेसमे जे छै से एकरा बनायल जायत। एहि पर खर्चा बारेमे बतायल गेल छलै, लेकिन की भेलै ओ ओ सब बहुत किछु नहि पता ओ बहुत चलै। भेल छै। डीएम शीर्षक कपिल अशोक छलखिन, ओ अपन पूरा अपन सभा मतलब की होइ छै? पूरा सहभागिता नहि, ओ भरि दिनमे मतलब अहाँके दिनमे दौड़ते दौड़ते आबि जाइ छलखिन सौराठ सभा। लेकिन हुनका ई कहि कऽ, आरजेडी के सरकार छलै, ओ ई कहि कऽ हुनका नकारि देल गेलनि जे ई पर्यटन स्थल नहि बनि सकैए, जेकि दरभंगा महाराजके ट्रस्टमे छै, होबाक चाही। लेकिन हम रिक्वेस्ट करबनि सरकारसँ आओर बहुत जते प्रतिनिधि छथिन जे एहि जगहके ध्यान देथिन आओर एकर विकासके लेल अपन पूर्ण अथी दौत। ताहिसँ ई जगह विकास हेतै आ ई विकाससँ विश्वविख्यात तऽ छैहे आओर एकर बहुत प्रकारके जे टूटि रहल छै स्थिति, ओ टूटतै नहि आओर आगाँ बढ़ैत रहतै। हमर नाम सौरभ कुमार झा अइ। हम सौराठे गाँवसँ छी आओर ई मन्दिरके लऽ कऽ हम इएह कहऽ चाहै छी कि मन्दिरके विकास होइ, बहुत जल्दी होइ। किछु मतलब सब आदमी चाहथिन तखने किछु भऽ सकै छै। दरभंगा महाराज जे चाहथिन, बहुत किछु कऽ सकै छथिन आ ई मन्दिरके विकास होनाइ बहुत जरूरी छै। तऽ एहिपर कनि ध्यान देथिन तऽ बहुत नीक बात छै। ठीक छै। देखियौ, मधुबनीके फेमस छै सौराठके सभागाछी। आइएसँ नहि, हमर पूर्वज दादाके पूर्वजो सब एतऽ सब पूरा शादी विवाहके लऽ कऽ बहुत ई जगह फेमस छै। साथमे महादेव मन्दिरोके लऽ कऽ बहुत फेमस छै। एहिपर विकास, मेन छै जे विकास कयल किया नहि जाइ छै? एहिपर किनको ध्यान किया नहि जाइ छै? अगर दरभंगे महाराजके अन्तर्गत ई आबै छै तऽ ओहिपर किया नहि ध्यान दै छथिन? ओहे दरभंगा महाराजके नोटिस जाइ छनि, ठीक छै, लेकिन ओसब ध्यान नहि मिल रहल छनि हुनका। एनओसी देथिन तकर बाद ने सरकारके ध्यान, सरकार ध्यान देथिन। बिना एनओसी के ध्यान केना देथिन? एतऽके जनता सब जे एतऽके अथी पब्लिक सब छथिन, ओ किया नहि ध्यान दै छथिन? पब्लिक सब बुते ई चीज हेतै? पब्लिक सब, पब्लिक सबके एनओसी छै जे पब्लिक सब आवाज उठेथिन। आवाज बहुत उठल छै। मगर ध्यान नहि। नहि, कोनो ध्यान नहि। अहाँ के भेलियै एतऽके? एतऽ के जे हमर पिताजी मुख्य पुजारी भेलथि एतऽ के। ई मंदिर के स्थापना कतेक साल पहिले भेलै, से कहि सकै छी? ई अहाँके भऽ गेल अकबरे बीरबल के समय से ई स्था मतलब 400-500 साल? हँ, 400-500 साल पुराना ई मंदिर छै। एतऽ जे दूर दूरसँ भक्त सब आबै छथिन तऽ महादेव के की एतऽ एहन विचलित छै जे भक्त के एतऽ बुलाबै छथिन एते ज्यादा संख्या मे? एतऽ एहि दुआरे आबै छथिन जे एतऽ मनोकामना कऽ कऽ जाइ छथिन, ई पूता एतऽ पूरा सिद्ध होइ छै ई मनोकामनाके। आ नरक निवारण चतुर्दशी जे होइ छै, एकर मतलब की होइ छै आ एकर उपास केलासँ की फायदा होइ छै, भक्त के कनि बता दियौ। साल भरि जे कोनो पाप केने रहै छियै ने, ओकर विनाश होइ छै इएह दिनके जे महादेवके पूजा केलासँ। तऽ ई की भेलै नरक निवारण चतुर्दशी मे? नरक निवारण चतुर्दशी मतलब नरक जे छै से निवारण भऽ जाइ छै चतुर्दशी दिन, जे महादेवके पूजा करै छै। जे पाप रहै छै साल भरिके, ओ कटै छै। भक्त सबसँ की संदेश देबऽ चाहबै? भक्त हम इएह संदेश देबऽ चाहबनि जे एतऽ आबथु। जेना एतऽ रोज आबि रहल छथि ने, तेनाहिए एतऽ आबथि, ठीक छै। महादेव के श्रद्धा बहुते छनि भक्ति पर, भक्त सब पर बहुत श्रद्धा छनि, तऽ ज्यादा से ज्यादा संख्या मे एतऽ औथिन। अहाँ जे दू चारि लाइन जे कहलियै ने जे मतलब पैसा आबै छै, से नहि आबै छै, ठीक छै। नहि तऽ बहुते एहनो छै ने, प्राइवेटो आदमी सब छै। जेना प्राइवेट आदमीके मतलब ई भेलै जे बहुत एहन बड़का बड़का हस्ती सब छथिन मधुबनीमे। अगर दरभंगा महाराज एक बेर इजाजत दऽ देथिन जे अहाँ एहिपर विकास कऽ दियौ, तऽ ओ सब एक सालके अंदर एकरा तीर्थ स्थल या धार्मिक स्थल बहुत ही ज्यादा मधुबनीके फेमस बना देथिन। हँ, से तऽ बात सही छै, ठीक छै, लेकिन ओसब ध्यान नहि दै छथिन। मगर केओ ध्यान नहि दै छथिन, जाहिके लऽ कऽ ई मंदिर क्षतिग्रस्त भऽ रहल छै। चलिए, 450 साल पुराना ई मंदिर छथि, महादेव मंदिर, जे दरभंगा महाराजके ट्रस्टमे छनि। एहिपर दरभंगा महाराजके जे अभी संचालन कऽ रहल छथिन, जे हुनकर समिति छनि, जे एहिपर देखभाल करै छथिन, हुनकर किया नहि ध्यान जाइ छै एहिपर जे ई टूटि रहल छै मंदिर, कहीं ने कहीं क्षतिग्रस्त भऽ रहल छै? एहिपर किया नहि हुनकर सबके ध्यान जाइ छै आओर हिनकर विकास होइ छै? जबकि बिहारके कोना कोनासँ एतऽ भक्त पहुँचै छै श्रद्धासँ, भक्तिसँ। एक एतऽ बता दी जे साल भरिमे लाखों करोड़के इनकम एतऽ होइत हेतै भक्तके माध्यमसँ, तऽ ओ फंडके जते पैसा आबै छै, ओ कतऽ जाइ छै? ओ पैसासँ विकास किया नहि कयल जाइ छै ई मन्दिरके? एतऽ तक बता दी जे बिहारके हरेक कोना कोनासँ भक्त सबके भीड़ उमड़ै छै। आइयो बहुत ज्यादा संख्यामे भीड़ छै, जे अहाँ डिस्प्ले पर चलि रहल अइ, देख सकै छियै। आओर भीड़के साथ साथ एतऽ बहुत ही श्रद्धा भक्तिसँ मेला धूमधामसँ लागै छै आओर सालमे विभिन्न तरहके आयोजन एतऽ होइत रहै छै। ओहिपर तहन एतेक इनकम होइ छै, मन्दिर पर एतेक पैसा आबै छै, सब किछु आबै छै, तहन मन्दिरके विकास किया नहि कयल जाइ छै? अहाँके की राय अइ, कमेंटमे जरूर बतायब आ कमेंटमे हर हर महादेव जरूर लिखू। एहन तरहके न्यूज देखऽके लेल सब्सक्राइब करू एटीएम न्यूज चैनल। धन्यवाद। हम ऋतिक झा।